अखन ले इतना रात भ गेलै, किन्नो बुझाइ छै इनका जे हँ कते रात भेलै, नया नोचर कनिया घरमे ले अयली हँ कऽ के तनियो सानी विचार होइ छै इनका, दनाइ होइ छनि जे हम जइयै घर, कुछ कहतै तऽ हमरे से कहतै, दोसर केकरा से कहतै, भौजी से कहबे न करतै, माय से कहबे न करतै। हुनका तनियो दिमाग नहीं है एको रत्ती। जाइ छी, अब की करी, रात भऽ गेलै, अब जखन आबे ला होतै ओखन अयथिन, हम सुति रहली अब। आ गए घर अपना आराम से, कुछ ज़्यादा ही हो गया। मैंने हमें बोलबो करेगा कोई। आराम से हाँ सो गया। जी है, आइए देखियो तो। बाप रे बाप, एकदम भगवान हमको परी दिया, इतना सुंदर बीबी दिया है। आ सब हमको बोल रहा था इस शराबी के शादी ब्याह नहीं होगा। नूर है, एकदम सुंदर है मेरा घर वाले, इसको डिस्टर्ब नहीं करेंगे। सो जाओ, हम भी सो जाते हैं थोड़ा सा आराम से। इसको इधर कर देते हैं, सो जाते हैं, नशे में है, सो जाओ। शराब भी थोड़ा सा सो जाते हैं। गमछा कहाँ लेकर सोएंगे, उसको तकिए में ढाल लेते हैं। महक रहा है, मुँह ज़्यादा पी लिया है। घर वाले को डिस्टर्ब नहीं करना चाहिए। जोर से लागल, अब की करिए, न होते तो बोर्डे पर कह देले सुबेरे, न होते तो मोड़ मार के फेंक देबे। अरे बाप रे, अरे बाप रे, बाप रे बाप रे बाप रे बाप रे। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप, अब पेट हल्का भऽ गेलै रे बाप। क्या यार, डालो ना यार थोड़ा, देख मेरे में थोड़ा कम दारू है, पूरा दारू साला मैगी दिया ना पैसा, पूरा दारू। क्या साला चना खट्टा लगता है रे, तो बासी चना दे दिया है क्या? मेरे में थोड़ा डालो, मैगी पैसा दिया 500, मेरे में दो बराबर दे यार, ऐसे चीटिंग नहीं करना, बराबर पीना। चना देख इधर आओ इधर। मच्छर काट रहा, मच्छर काट रहा, कहाँ है? कौन चीज है? सुनिए, हम तो पलंग पे सोए थे, नीचे कैसे आ दे? सुनै छियै यै उठू ना सुनै छियै यै सुनू ना बात नहि नहि सुनै छियै की भेल कथी छियै देखियौ तऽ हम पलङ्ग पर सुतल छलियै कखन कखन की जाने गेलियै जे कथी छियै हम तऽ सुतल छलियै हमहूँ तऽ एतहि सुतल छियै देखियौ तऽ गाल पर लागल छियै हम तऽ नीन्दमे छलियै हमरा लगलै कि हम दोस्तके साथ बैठ कऽ दारू पियै छियै चना खाइ छियै एकरा जब हम खाइलियै तऽ देखलियै महकि रहल छै हम तऽ बोरा समझ के अब कतहु बता के गेलथिन हइए ना हम तऽ तऽ कतऽ जैतियै हम बोरा समझ के अपन उतार के कऽ लेलियै लगै छै तऽ भऽ गेलै की भेल कथी सोचै छियै ए कथी है हमरा गाल पर एकदम महकै छियै लैट्रिन के तरह बाजू ने हम यहाँ सुतल छलियै कहली की की जे अहाँ तऽ कतहु दनी चल गेल छलियै हाँ तऽ एलियै हम पी कहलियै के की पी जे के बोरा एलियै छै साथ सुनू ने सुतलियै बोरा छै तऽ कहलियै जे बैठ जाइ लए बड़ी जोर से लागल छलै पेट खराब भऽ गेल छलै तऽ तऽ एहि बोरा पर आबि फिर देलियै हँ तऽ हम बोरा समझ के फिर देलियै तऽ मुँहे पर मिलल अहाँके सुनू लैट्रिन ने करे हम के नहि जानलियै जे अहाँ आके सुतल छियै ओहिमे लपटल सपटल छलै बोरा हम देखलियै बोरा ऊपर छलियै हम नीचा में गिर गेली अच्छा सुनू ठंडी ने लागल गलती बोरा भऽ में। गेलै चलू ने पानी चला देली धो ले हम हमरा मुँह पर अब की करबै गलती भऽ गेलै अहाँके सब बता के जायके छल चाहैत ने जे हँ नया कनिया हम बता के जइयै तब- केने बाथरूम छलै केने तब- कथी अच्छा चलू तब- हम चलै छी जति जकरा जति मानै छियै हम कहै छलियै अहाँ बड खूबसूरत छी अहाँ तऽ हमरा मुँह पर चल चल अच्छा चलू चलू